की बुझै छै सार के हमरा मन गरमा देले ये आइ हम बैठ के खूब के गरिएबै आ जे भऽ जाए जेना हेतै सार के हम छोड़बै नहि। गरिएबै ने तबे मन शांत होते। केन गेलै केहन है जरनी हवा सब आँय? हम सब जाइ छियै एकरा घर में आगि लगबै ला जे दोसर के घर में आगि लगा दे ए। फोड़ दे कुछो से कुछो कऽ दे। ओ हरामी सब एहने होइ छै जकरा अपना उपाय नहि भेल ने से दोसर के घर के एहने अथी बुराइ करैत रहल, बिगाड़ैत रहल, भाड़ैत रहल। सार सबके तऽ धिया पुता के तऽ शादी बियाह करतै से तऽ ओ कहै छै ने, तऽ दोसरो करै छै तऽ बर्दाश्त नहि होइ छै, आगि लेसने रहै छै। ये ओकर घर के लोग के कोई पसंद करते तब ने शादी बियाह करते। आय व्यवहारे ठीक नहीं है तै खातिर कोई चट नहीं बैठ दे। देखै छियै अभी सार सुनते थोड़ी कान तऽ बहर भऽ गेल छै। सार केने है एहन काम तऽ की सुनतै, अंठा के पड़ल है। नहीं केना रह जे ज्ञान फुनफुना के निकले घर से नहीं देखै छियै जेना लगै देह में आगि लागि गेलै। सार मुखिया सब एहने होइ छै की मन तऽ होइया थूर देती पकड़ के। थोड़बै कि सार के हम कल्ला चीर देबै, नमहरी करते हमर वही लोग बात सब, सार। आगि लगुआ सब। पहिले ओ किया छै भैया सवेरे सवेरे हा। ए तोरा बजबा नहीं गेल छियै बुझला कि नहीं? नहीं नहीं कोई कोई भरवा सब है ना हमर घर में कोन चीज है त भाड़ दे है। ए कथी ओइ के सार भाड़ सब के वएह देलकै कऽ के दिन जेतै। केन गेली लुतिया छुछने लगे भगवान खराबे आदमी को देखै है। नहीं, नहीं। मंजिला पर मंजिला ठोकै है। दिसन केला घर ए तोरा घर दिसन नहीं वो ना महा देलियै सारा वो ना हमरा जना मुन के तन्ना गाड़ पर घूम के गाड़ पर कोन सार बते रहो। ओकरे कथी में भाग नहीं था तोहर? अरे हमर बेटा के शादी बियाह सब किछ लगल सब एकदम फाइनल भेल से कुटुम सब घूम के चल देता ने रे गहे टोल के ही गाम के सार सब के ले चले ना। ये ककरो नहि कहै छै हमरा कहै छै से बात हम बुझि ए, गेलियै। तू अपना में रहबे से तू जान लेकिन भार में है जे सार ओकरा हम छोड़बै ने। नहीं एक दिन तू ओकरो ला बाजल रह। आ जे भार ना अमित होतै वाला ना। बाजल रह कि बोलू दीपका भार देलकै बोलू तोरा हमरा कैला घर लगै देखी। छौ तोरा कैला लागि रहल भगभगा के कैला? ये ई नहीं बुझै छियै जे भार न रहै ना तकरा काट लागबे हां करत। त ओइ सार के हम चुतिएबै जे भरने आ हेतै देखा तकरा। बेसी गार नहीं पड़ा हम तू भार बेसी- नहीं उड़ने नहीं छियै। कहि दै छियै हम। बुझलह कि ने? तू बेसी नमहरी नहीं कर। हम नहीं नमहरी करै ए, छियै। चुप देखी आ जे तोरा हम नाम तोड़ के कहै छियौ जे सार के नहीं ओकरा तऽ हम नहीं की तो के तू की कर दोसर देबै? ला बजै छह कैला से दीपका भार नहीं कहि कऽ। आँय? के बजल है? तू बजै छह तोहर घर वाली बजै छह। हम बचबै कथी बचबै भेलियै? तू हम ए, तू छोड़ बचबै, बलि, भार बचबै। लिए, तो भार कथी कहै देखियौ तऽ बोलू एकरा बेटा के घर देखी बोलू हमरा दिया कहि बोलू भार देले सबके आ जे बचतै ने तऽ चीर देबै हे। हे, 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 सुखलैया, सुखलैया, चीर देबै, सुखलैया कहे। ए ओनहर कथी कहै देखी कहि दै छियौ। आ कथी कहै जाइ छियै? अपने बेटा तऽ सुखा के टालो सुधर भागि जाइ ने। बेमरिया आइ ये केना तो- घर अरे बेमरिया छै तऽ पूछो छै हमरा छै ने तऽ तोरे बड़ हैंडसम हो तऽ कहाँ भेलो बेटा? बेटिया लग गेलो छै जाने? हां तऽ हमरा जे है ताहि में खुश रहबै ने। दोसर के भरै छै केला? हम नहि भरने छियै, तू फालतू अपना बात नहीं भरने नहि छै। हे, हमरा दुर्गा के नाम लेते तऽ चीर हाँ, तऽ देबै भगवान हम देखे ये। तऽ भगवान पर भरोसा करू ना। भगवान पर भरोसा तऽ गरिया में छै केना लेकिन ये दोसर? धरती पर कुत्ता सब जे है ओ कुत्ता घू खाय ले थोड़ी छोड़े। अहाँ भाषा नहि बुझै छियै। सार सब कहलक भगवान केलकै लेकिन बुझलक जे हमही भगवान छी लेकिन ओहि सार के कहियो नीक नहि हेतै। नीक लो तऽ अपना मने नीक नहीं होतै। आँय? केना तोरा घर में सरापला झगड़ा से लगा कुछो नहीं देली होतै, कुछो नहीं होतै। हाँ तऽ तोरो तोड़ला से कुछो नहीं हेतै। एगो कुटुम्ब भागलै ने हम चारि गो ककाइल के तोरा देखेबो। हाँ, तऽ से सबूर छ तऽ कैला ओकियाइ छ, आँय? सबूर के बात नहीं बुझलियै कि नहीं? अड़ोसी पड़ोसी एहि खातिर होय है दुईटा कोनो बात रहे जे नुका के रखै है एहि सब उघार कऽ दै है। देह में भिड़ब, देह में सटब। कैला सटा मार। आ देखो, देखो, समझा ला। हे, तोरो समझा दै छियौ। एकटा बड़ बात बनै छौ। राख दह, हाँ। बुझला तोरा से हम कुछो में कम नहीं छियै। हाँ, तऽ तोरो जे हम- जे दुनू प्राणी के तऽ कोई सार बतबैया मार नहि। मार ए, मार मार रो केहन केहन कथी के- मार ओए सिना में सिना आबै छै लगा बिया हां मुठ के देतै भकलियो ये दाबू ना। भकलियो नहि, ओनहर दाबू ना। कथी तू कहै छी अपना आपके बुझै छी कथी? आ देख पानि में उठा उठा पटकबै से बात बुझि राख। कथी कथी थाल में बुझा के दुनू सती के ले, ले, मेरा सती के अपन बिना सेती के गरियाबै छी अहाँ दुनू प्राणी हम मारि तोरा करब गरियाबै छी अहाँ कथी गुरु भगवान गरियाबै छी घरे पे आके कर पड़ै छी त पढ़ै छी ऊपर रसिया के हे, पढ़ चुपू ना। रसिया के तोरा दरवाजा पर हम नहि गेल छियौ, हमरा दरवाजा पर तू सब ए, गेल छह। दरवाजा दरवाजा बेसी नहीं कर तोरा से कम नहीं है हमरा देबे देखे जा हां त कैला आबै छै ने थूक फेकैला अरे, निमतो तऽ नहीं। थूक फेकैला हमर एक कट्ठा के जते दाम होते तो आप पूरे घरारी के पूरे खेतों के नहीं होता। ए, त दोसर के संपत्ति बेमानी बोल हमरा काम नहीं देतै केकर बेमानी कह दे हमर घर वाला से ए, कम बोला। केकर कथी कम अरे बोलतै बुझाइ जा। मोन बुझि मोन गेल। तो है ने तोरा। सुखलैया कथी बे हां धक्का रहा, हमरा हम लग सब तू जोड़ै अपना छी, धक्का रहा, सब आइ जोड़ै नहीं छी। तू अपना धक्का हाँ, रहा। तऽ अपने धक्का आइ से छियै। हमरा तोरा से कोनो मतलब नहीं। ए, तऽ तोरा से हमहूँ नहीं मतलब रखऽ जाइ नहीं छियै। रखिए हमरा रखहु के नहीं तोरा से ए, थूक फेंक दू दे दू ये लोया दे। थू एकरा तऽ थू भेल हे तोरा तऽ में ना नहीं तो पूरा आवे मुंहे उल्टा देब। तोरा से हमरा कोनो लेन देन नहीं हाँ छै। तो जाना तोरो से हमरा कोनो माने जो, मतलब मरिहे डरिहे। आ गरियब है ने अखनी से झगड़ा भेलक हा, आ गरियल ह तऽ मुंह कान हम भरल अपना घर में गरियाब। तो अगर हम माइक दे ए चलू डीजे बान्हबै माइक लग हम गारि पड़बै कोन साल कथी करबै कोन चल। परिवार कथी कर रहे है जो न पंचायती बैठे कही हमरा गारि को ए, चल घरे जाइ छै डीजे बान्हबै पैया लगतै ने हाँ। सार के हम बिखा बिखा के गारि पड़बै दुओ प्राणी बराबरी मेल फीमेल गारि पड़बै चलू। हम कहलहुँ ते उड़ै छी कानून डीजे बनबै सब चीज लऽ एला प्याज कहले छल तऽ प्याज बिसरि गेलियै क्या नहि गेली बुद्धिए नहि बिसरि गेलै। कथी कन्या? हाँ दीदी। कहलियै आइ हे। हाँ। तोरा पितिया ससुर के तो बनतारे वाली जोरे झगड़ा भेल छौ तो तू केना ओकरा से होश से बजै छौ? हाँ दीदी ओकरा सुन के झगड़ा भेलै हम कैला नहीं हाँसू बोलू आय? केहनो छना तऽ उ अपन छौ आ उ दूर के भेलो तऽ अपना धऽ के रहबा नै। मानबी तऽ सब अपने है या नहीं मानबी तऽ सब बिराने बुझलियै? नहीं कतनो करे है ना तऽ अपन अपने रे बिरान नहीं हुई कखनो। हाँ तऽ अहाँके उ सोच है हमर तऽ इहे सोच है कि बिरानो आदमी के अपन बनबी तऽ अपने होई उहो तऽ हमर दियादे है। देखो कन्या जे हमरा कह के छलो ना से तऽ हम तोरा कहि देलियै तू आब किछो कर हमरा से मतलब नहीं हम जाइ छी। हाँ तऽ मतलब नहीं है तऽ कैला सुने पर अबित रहै छी जे के केकरा जोरे बतियाइ झगड़ा लगबित रहै छी। काका कनी अहू के पिजा दीथो तो ठीक रहते। बच्चा एले के कथी खीरा छिलबी? नहीं भोटी उटी साफ करेला ठीक रहतै। मारे सार भोटी साफ करेले छुरा केले छै उन हट ओइ लग के मामी के पपनी बनबिए जो। ये तू ना आइयो पिजा दे छियै। ए त हेतै तब ने माटि लागल छै ओकर जे धोइ के पिजैतियै तऽ नहि होइतियै। हाँ तऽ बेसी गाले दे काटा बाटी में धो लेबै ने। आ ये भीजल रहे ने तऽ धार बने है पानी लगा लगा लोग धार करैत रहे है। बेसी इंजीनियर नहीं बने हर बात में जे जिद करैत रहे छै जोहो ने सोहो ले पागल। आ ये इंजीनियर धार करे है से झूठे का। अगे वैज्ञानिक के बहु जो तोरा से हम नहीं सकबो जो। हाँ हमहूँ नहीं सकै छी यहाँ से। आइए बौआ एगो बात कहू तऽ ओतना पानी गरम करे ला धऽ देने है ककरो कोई नहीं देखै छियै। ओ तो वहाँ नहीं चलवेला। कहाँ है कोई नहीं पानी चढ़ल है खोलाय है। अगे कैला तू एना माथा जराइ छै हमरा आय पानि जे खौलै छलै तऽ जरना कनि घी ते दादा की बजे तोरा देह कथी बजे? खौलले पानी में खसी निमन से छिलाई। जोर हौ आयो के दिन में तो तू सब नहीं झगड़ा कर न तऽ। हम झगड़ा कर छियै देखै छियै। कतऽ गेल छलियै आय? दुकान में गेल छलियै। कोन काम छल कोन बिजनेस आके छुट्टी छल से दुकान में गेल छलियै? अहाँके कहले छलियै प्याज आने लागी तऽ आने नहीं देले छलियै। हे मिस्टेक भऽ तऽ गेल। तू कहाँ प्याज लऽ कऽ आयल छौ? दुकान बंद छलैया। एतेक मतलब चौक पर से लाभ पड़त बौआ। हमरे से मिस्टेक भऽ गेलै ठीक है हम मान दै छियै। होते ये चलू न तऽ। छोड़ ना बिना प्याजो के मुंह से निकले रहै छै। प्याज के बिना मांस केहन नीक लगती है? तू पिज्जा के ताले सब कुछ कर हम प्याज लेने आबै छियो। हे कनिया हे बनैयो कि नहि कि कढ़ीबा के मांस में नून बुकनी खाली धऽ दियौ। कलेजी में धऽ दियौ। चल कलेजी में धऽ दे। चल काट कूट करै छियै पानि निकाला। निकालि आ तू बेसी डायरेक्शन देले नहि अभी। हाँ तऽ हम जाइ छी सुनते ले हमरा कथी है डायरेक्शन उठेले तू। काकी काकी रे नहीं बुझल। हाँ कनिया कथी कहै छा? कहलियै मांस बनि गेलै चलू ना अभी? हाँ काका कहली ग खाना बनि गेलै चलू ना। कहने छलै से या कहने ने छलै हम बिसरि गेलियै से भोरे में आयल छल कोहे कनिया से भनसा होई सबके। नहीं तो एकटा बात कह हम जेबऽ तऽ तोरा अपना पितिया के दुख लगतऽ कि नहीं लगतऽ? काका ओकरा के लिए दुख लगतै हमर खसी चढ़ल है ने ओकर खसी थोड़ी ना चढ़ल है आ हिनका तो हम कहलियै हमरा घर जैथिन ने। ये ठीक है तऽ कोई झूठ के कहला हम बात के धरने रहै छी। अहूँ सब छी हमरे दियाद आ उहो ही दियाद। तऽ से बात उ नहि बुझैत रहे ताहि दुआरे कहि देलै। अच्छा चलू पबनी तिहार में खैबी सब कोई मिल जुल के तो कथी होती ओकरा आय? देख कन्या तोहर सोच छ बड़ी नीक हम बुझै छियै लेकिन पिंगला भैया के सोच ओकर दुनू प्राणी के मन में ने खोट ही एगो बुझलियै हमरा दुनू प्राणी के तो देखे नहीं चाहिए। आब छोड़ू ना चलू पबनी तिहार के दिन गेट लगा लू ना दीदी। लगा लै छी बहुत गमक के बड नीक अबै छै। हाँ ये कन्या हाथ कना मांस बड नीक लगैत छै। पहिले तोरा ले नहीं होतो पहिले मरद पुरुष खेतै के नहीं खुश हो। हमहूँ बैठल छी तऽ हम खेबै मरद पुरुष खेतै। अच्छा भुला रे। हाँ नहीं तो बाटी में निकाल कला देखै छी नून तेल केना की छै बुझऽ पड़लै ने। अच्छा नहीं कोनो बात। आइए पानि एकेटा लोटामे लगलियै उहे टा खैतै हम नहि खेबै खाउ ने दुनू कोई घटी तऽ हम दै छी गिलासो छी लै ले, ले ले, छोड़। पानि तू ही रख पहिले हमरा ला हम खाइए के पानि बाद में आ गाना लगत हमरा से नहीं लेब हैं आ ठीक है हम आनि के दै छी टेंशन नहीं ए, बाप जिनगी मौत नहीं देबै छै आ तू बाप जिंदगी में देखना तो छै कैला लबर लबर कैला बजै छै अपन घर के छियै हाँ तो हम कहब ने झौरा छै भाई भतीजा के घर के छियै जे देते खो ने अब जते देते कैला एते मेहनत के लिए कदी वही ने के तो मेहनत के लिए तो बाप के कहता नहीं जे पाई पठा दे एतेटा बड़का बोकरा वाला खस्सी कैले बाप के कहबे बाप के कैले कहबे बड़ा- आगे कथी भ गेल हबा बड़ा नौ- चाहतिए ना हो तीन बाप कहियो ने बरस करे वाली चाहे भरे 7 बजे से बरस करे देखलिए तोरा पागल कहीं के। हाँ, तो कैले मूछ में जे ध्यान छै कहिया बरस नहीं कर छै लेट सेट करै छै खाय के छलै ते खाय अते जा चुप रह। चलू काका ओना नहि करगी कथी कर छियै हम खाय बेर में हाउ नहि खा ले पेट झड़ी पकड़ा ले कटोरियो सब धैने रही हमरे दिमाग खराब कऽ के धऽ दिया ये बौआ हाँ ला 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 चल ला हां चलि एलियै बैठती कन ना काका काका हम आबै सब छी कोइ बैठ रहतै ए, में बैठ रह के हम सब काते में बैठ उठू रहे ने नहि मुस्कबै नहि आँय? हम सब आब चलियो चल कतऽ कैला जाइ छी कथी बाप? भेल चलू। काका कथी भेल हौ कथी है भेल? है दुकान काका हौ देखलक कनिया वही दुआरे हम नहि अबै छलियै देखलक कि हमरा तऽ देखते मातर निकलि गेल केना भागि गेलैया हमरा तऽ आब कुछो नहि पुराय ला हमही सब जाइ छियै बाबू अहाँ सुनाइ छी तऽ खा के जाउ ओ तऽ घर के लोक ओकरा कखनियो खिया देबै देख तोहर घर के लोक नहि खेतऽ तऽ हम सब बाहर भैया खा लेबै तऽ कहते हमरा दियादमे झगड़ा लगा दे जा ओकरा कह गऽ समझा कऽ जा दुनू प्राणी समझाबऽ एक बेरी कहै छी सुनती तब ने अपना सब तू तऽ नाता गछि लै छै चल दही मांस खाइ लए तोरा केना लागल रहै नहि कहै छलै नहि खैबै बुझ बहुते खुशामद करऽ लगलै ने ताहि दुआरे कहलियै ओना हम बड आबै वाला चलू नहि बुझै छै ई सब अहाँ तऽ बुझा ना जा चुप बात नहि बुझै हैं जाउ खियाब हम सब बैठै छी हमरा सबके बात नहि बुझा बुझला कि नहि एगो बात कहत तोहर अपन हम छौ कि उ सब छौ ओ काका तूहू सब छा लेकिन दियाद में उहो सब पड़ी ने ताहि दुआरे हम कहि देलियै रौ केहन के दियाद जे आदमी हमर बेटा के बियाह भरि देलक तकरा तू दियाद कहै छी दियाद रहती तऽ ओहन करबे नहि करतियै उ हाँ बौआ उ दियाद हब ने तऽ ओकरे सबके धऽ के रहू या हमरे सबके धऽ के देबो रहू हे, सब दिन से अहाँ सबके धके छी तऽ आइ ओकरा सबके धके रहबी से देखी होतै बौआ तुम सब ओकरा बजा के बहुत बड़का गलती कर लेला कम से कम एक बार सलाहो करऽ पड़ै छै ओहो नहि केला बुझला कि नहि हौ काका हौ हम कहाँ बजेलियै हमरा था हो नहीं हब हमरा सब कुछ भऽ गेलै तब हमर कनिया कहलक कि तोहर ओकरो कन- सबके कहने छियै हाँ तऽ तोहर कनिया काबिल हौ ने तऽ कही आब हम कुछ नहि बुझै छियै कहियो ओकरा चुपचाप मिल के दे नहीं तऽ हम अंजल नहि करबै हे खालू गन ओतेक नहीं पीता सचुआ हम सब नहीं खेबै जा सास ससुर के दिह खाइ ले जा हे काकी कनी बात बुझू ने नौता दऽ देने छै आ तब जे गोर लगै छै बुलाइए गोर लगै छै ओकरा तू बिलगा तबे खेबो नहीं तऽ हम सब नहीं खेबो बस बाबा आइली तऽ केना बिलगा दिए से हमर समस्या नहीं है हमर दुश्मन छियै तऽ दुश्मन ओ जाहि जगह रहै छै ओहि जगह पर हम ठाढ़ नहीं छियै आ ओकरा संगे बैठ के खायब हम हाँ तऽ उ अगाड़ी उ सब खा लिया आ तू सब पिछाड़ी से खा लिहा रे सार तू हमर भतीजा छा के दुश्मन हैं पहिले उ सब खेले तकर बाद ओकर ऐंठ खायब हम जाब अगाड़ी तू ही सब खा ला उहे सब पिछाड़ी से खा कहियो नहीं खेबो कहियो नहीं हौ खेबो काका कैला माउस के तू सब माउस से हम सब नहीं खेबै कहि देली जाओ ओकरे धऽ के रहब जा कनिया जा जा दिह खाइ ले खा कहि दे जो चलू ना हम कहि देलियै ने नहीं तू जा ने दस चुपचाप सर बेटी बिन बुझले ने से सब कुछ करत ने तोरा चप्पल से मुंह फुराब रुक खा ले तू हे, बात बुझा ना काका चला ना खा ली कहि देलियौ नहीं ये ओकरा मन नहीं है ओकरा सबके भगबै बुझली कि नहीं चुपचाप चलू घरे हाँ नहीं खेबो नहीं खेबो हम तोर खेबो नहीं करबो हे काका हे हट जा। हे जा तो हमर दे नहीं तन कभी से एकरा हम कहै छी खा लेला खा लेला बात नहीं खेबा तऽ हमहूँ नहीं खेबो तोरा में जा अहूँ चुपू न कते बजै छियै अपने खा लेते पीत शांत होइ दिन तऽ काकी से हम बात करै छियै तोरा तऽ हम बाद में देखेबू हम पीत शांत होते तक आदमी तू जाइ से बताए तो जो कथी की कही जो हम खेने अबै छी ओकरा सबके ई जे गांव के दाई बनल लगे ने तोरा तऽ रुक नमस्कार दर्शक बिंद अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम कराबे के है तो हमरा आरके यूट्यूब के माध्यम से तो देखते हेबै आ प्रोग्राम कराबे के है तो कॉन्टैक्ट जरूर करब कॉन्टैक्ट नंबर है 98 19 68 29 90 आ जो ई नंबर में नहीं लागत तो दोसर एकटा नंबर सेहो है सुनि लिअ 97 0 26 98 626 इहो नंबर में कॉन्टैक्ट करब इमो व्हाट्सअप इहे नंबर से चले है और कोनो भी किस्मके शुभ कार्य होय या अपने सबके मेला ठेला कोनो भी किस्ममे अपने के जे कार्यक्रम चाही तऽ एक बेर जरूर सम्पर्क करब। हाँ, जेना पिंगला जी अखनी दशहरा चले है ना, हाँ, हाँ। तकर बाद दीपावली, छठ, हरेक चीज में हमरा आरके जरूर एक बेर खोजब।